बाजिन के घर में कोई जगह नहीं आ घर में की बाजिन के तो कत्तो बास नहीं, नहीं नहीं रे बास नहीं ससुरे बास। बाजिन के दुनिया में कोई नहीं। पकड़, चल निकल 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 इधर, मोह माया नहीं देखा के क्यों रास्ता देख ना। जुग जुगा जिया सलाला नामा बाबा नामा के भाग जागल हो, खिलल ना लाल होई है कुलबा के दीपा का घरवा ई जोर भइल हो। हाँ गे बजनिया, तोरा पर ई गीत शोभा नहीं दे रहल हो। देखी। बुझली ही धिया पुता है तो ने संतान होय तो तब तोरा शोभा देती कोई सब गीत। जुग जुग जिया ललनमा, कहिया धिया पुता के जन्म देबे बजनिया? जहिया लिखल होतै। कहिया हमरा घर में सोहर होते, कहिया बधैया बजते हैं, आ कहिया हम बाप बनबे, हमारे बाप दादा बनते, कहिया? जहिया लिखल होतै होबे करतै। हाँ, हाँ, बूढ़ भऽ जेबै। सबटा तोरा कारण भऽ रहल छौ, सबटा तोरा कारण। हम ही छियै ने जे काल। तोरा पहिने कहने छलियौ जे ओहिठाम बियाह नहि कर। हैं, कते लोक हमरा मना केलक, सब कहलक जे ओ खानदानमे जे छै धिया पुता वाला खानदान नहि छै। कते एकरा घरसँ जते बियाह भऽ कऽ गेलैए ने, हँ, 4-5 बहिन छलहक ने तो सब, हैं, ककरो धिया पुता भेलै ने, सबके भेलै। सबके भेलैए। ककरो 7 साल में, हैं? ककरो 13 साल में भेलै कि नहि भेलै? हाँ। होतै। बुझली ना, 10 साल तऽ बियाहके भऽ गेलौ, आ 4-5 साल आओर देखी, नहि हेतै ने तकरा बाद देखल जेतै, सएह ने? कथी आब देखबै? आब कथी देखबै? बूढ़ तऽ बूढ़ भऽ जेबै तब देखबै कि धिया पुता कहिया हँ होतै, तऽ नहि बूढ़ होतै? भइए जेबै आ हम जे छै तै बिदारि कऽ चलि जेबौ ऊपर, शौख हमर लागले रहि जेतै तऽ भूत बनि कऽ एबौ। गए बोल ना, गए बझनिया बोल, कहिया बच्चा के जन्म देबही, कहिया तू मैं बनबी? ई तऽ ऊपर वाला के हाथ में जेतै ना, किया ओ करै छियै? ऊपर वाला के तोरा गोदी में बच्चा दे तऽ खेलेबे तऽ रहबी ने? अपना हाथ के बात छी, अपना हाथ के रहितियै तऽ अहाँ नहि बच्चा हमरा दऽ सकै छी। रे देखऽ मे कनिकबो बुझाइ छै जेकरा कतौसँ कोनो बीमारी छै, आँय, ऊपरसँ फीट फाट आ भीतरमे मोकामा घाट, आँय, ऊपरसँ देखऽमे कते चिकन छै। चिकने से नहीं ना होई है, लक्षणो व्यवहार रहे के चाही ना। आँय, एकटा औरत के होय जे कोन प्यारे आबे, लक्ष्मी प्यारे आबे है, कन घर के आयल आयल कह दै है कन। अरे आ बौआ। एकटा होय जे देखियो, अरे देखा, बौआ। एकटा घर के चिराग ले, एकटा घर के वारिस ला बुझा दिन रात हम अथी कर रहल छी। जन्नी चले छी तन्नी रोड पर गांव घर के लोग सब हमरा दूसरे तरह हंसैत तोरा रहै। कहै आँय? छै रे, जते इज्जत प्रतिष्ठा पहिने लोक सब दै छल ह, कोनो शादी बियाह होइ छलैए तऽ ताहिमे अगुआ बनि कऽ जाइ छलियै, काज करै छलै, विवाह तिवाह या पूजा पाठ होइ छलै, हमरा बजबै छलै। आब कहाँ तऽ लोक कहै छै एकरा बजेबह, हूँ? ई तऽ निपुतरा खानदानके छै। एतबे नहि बाबू, एकर जे मुँह देख के हम भोरे भोरे उठै छियै आ रोड पर जतरा पर निकलै छियै तऽ जतरा खराब भऽ जाइ है, जतरा खराब भऽ जाइ न तऽ पगड़ी तोड़ि देबौ बजनिया के। निकल घर से बाहर, निकल घर से बाहर, निकल निकल घर से बाहर। कतऽ जेबै हम? जतऽ जो जतऽ मरि जो करि जो ततऽ निकल जो देश दुनिया। मरबै एतै, जीबै एतै। हमरा बजनिया नहीं चाही। देख कथी ला मार जे माल के सुन दूध ना। देनाइ बंद कऽ देना, बच्चा नहीं देना, ओ माल के कसाई हतै सुन बेचतै। ना, कथी ला कसाई तसाई वाला बात। एकटा देखी, 1 साल और देख लही, बुझलही? आ नहीं हौ, दोसर एक बियाह साल की तू 100 बरस देखबा तैयो ओकरा से बच्चा नहीं तऽ होबे। 1 साल तू इंतजार कर ना, तकरा बाद जे छै से तोरा दोसर बियाह तोरा कर देबौ। कहने छलै कि पातर छीतर लड़की देख के बियाह कर, पातर छीतर के तुरंत बच्चा भऽ जाइ है, आ मोट सोट के कनी दिक्कत होइ, चमड़ा ओकर मोट रहे, चर्बी मोट रहे, बच्चा नहीं जल्दी होइत रहे। तऽ जाहि दिन देखने छलियै ताहि दिन दुबरे पातर छलै, हैं, खिया खिया कर मोटगर बच्चा हेतै, मोटगर बच्चा हैं, तऽ एहिठाम आबि कऽ ने मोटेलैया। बझनिया कहीं के कौन है? सबके बेरी बेरी कहै छी, जहिया लिखल होती होतै। हाँ, टपक एहनो जेतै कहि आसमान से कि धरती फाड़ि के निकलतै। आ जँ नहि हेतै तब? हाँ, तब नहि पूछत। होतै तऽ बेटा के बियाह कऽ दिहथिन, आरो कि हमहूँ एहि घर में रहबो आरो। तोरा नहीं रहा देबौ, तोरा बझनिया के दोसर बियाह करब तऽ तोरा लगत पता नहीं तोरो अंश ओकरा लग जाए, ओकरो लग सरकारी जाए। हाँ हाँ, 5 मन 10 मन के सरकारी कोटा भेटै छै ने, सरकार दै छै रिलीफ, हाँ, जे 2-2 टा के रखबी हे। तऽ हमरा जान माउर दऽ दिअ, लेकिन घर से नहि निकालू। हम कतऽ जेबै? जतऽ मन ततऽ चलि जाउ, जतऽ मन ततऽ हमरा जाउ। कोनो नहि ओ छै। पाप माय बाप हम नहि लिअ, हैं, हम लिअ पाप जहर मोहर दऽ कऽ? मेन बात है कि घर से निकलते तब ना पता चलते। कहियो घर से निकल के देखी ना, सब मौगी थूक देतो। घर से निकल के देखी ना, सब बजने बजे तोर छै। मुंह ना हमर देखतो। कोन गलती छियै? केकर गलती है? बच्चा तोरा नहीं भरल तऽ केकर गलती है? हमर गलती है आ कि तोहर माय बाप के गलती हो? भऽ सकै नहि छै। हमर बेटा जन्मेतै। हाँ। बच्चा हमर बेटा कमी जन्मेतै। तोरा में हो, खराबी तोरा में। बजनिया तू छी कि हम छियै बाज? कहि दै छियौ आइके बाद कतौ हम जतरा पहर निकलबो तऽ अभी से टोकल नहि करी है आ सोहर समदाउन नहि गीत नहि गायल करी है चल अंदर चल जो अंदर बाबू हमरा कुछ समझ में ना की करिया नहीं करिया हमरा तऽ मन कर दोसर बियाह कऽ लेती बुझल हँ केना तऽ कोइ तऽ घरके चिराग एकटा चाही ने हौ जाई तऽ आँय? घर के हमरा नहि शौक अछि आँय? तोहर दोसर आदमी सबके देखै छियै ओकरा बेटा सबके तोरा से पाछा बियाह भेलैया दू दू तीन तीन टा बाल ओहे ने बच्चा नहि ने गोगो भेलैया। छोरा सबके कुछ कुछ बियाह होया बच्चा होइ है होइ कुछ नहि कुछ छै? बियाह है मौगी सब आ हमरा ई के हरा हमरा तुरिया के बुढ़वा सब जे छै से दादा भऽ गेलै पोता पोतीके लऽ कऽ खेलाबै छै आ हमरा शौखे लागल अछि तऽ कतहु लड़कियो खोजबै तब ने रे तू लड़की खोजे के व्यवस्था में लागि जा बुझल ह केहनो लड़की हेतै कनि बढ़िआँ है पाता छितर होय हम बियाह कऽ लेबै एकरा छोड़ि देबै बझनिया के लेनदेन किछु नहि कुछो करबै नहि बौआ। लेबै, फ्री मे करबै वंश बियाह। रहतै ने हाँ। तऽ बड्ड काज हेतै हाँ, बुझली ने ठीक छै तऽ हम जाइ छी ठीक है जा जा भेटै छै बौगला तऽ देखा दै छी बाप जाइ छी पैसा चौक देने है पर, घर में नुका रहे यौ यौ एम्हर सुन ओतऽ ठाढ़ कैला भऽ गेलै से कहू ने पहिले हे, ठाढ़ केना भऽ गेली आइ तऽ एना कैला बोलै छी नहि मैं उल्टे कतौ? पैसा लेने है उल्टे अहाँ बोलै छियै केना कनि आवाजो लोकके नीक होइ छै हम छी बुझलियै ने लेने। तऽ हम अहाँ छी नहि लेने लेने। छै एकर मतलब की अहाँ नहि लेने छै एकर मतलब मैं तऽ अहाँके छी नहि यौ कि दोसरके माय छै हँ कहिया एगो देबै बात पैसा कहू तऽ, अहाँ छोड़ि देले अहाँके बेटाके दऽ कऽ तगा दऽ कऽ अच्छा तऽ हम जे नहि देखाई देबै हम जे नुका रहबै घरमे तऽ हमरा बेटा के नहि लोक खोजतै हमरा हैं? अहाँ जे कहूँ से पहिले टोकबै कहू ने। तऽ हैं? मुँहमे ताला लगा कथी? दै से कह दै छी अहूँ हमरा अपना नहि मुँहमे टोकब। ताला लगा कऽ हैं, जहिना हमरा लए कोन लेने साथ या पैसा तऽ तेहने भऽ गेल बात। गार्जियन लेला तऽ बुझलियै ने? गार्जियन के ने तऽ कहबै। गार्जियन लेने छी तऽ कहबै ने जे हमरा माँ के कहियो जे हाँ। पैसा लए के अहाँ एना किया बोलै हाँ, छियै, जतरा केला हैं? भंगठा कौआ ने- जकर जेना नाम छी बगुला तेहने करनी नाम छै छी बगुला बगुला। नहि अहाँके हाथी नाम है आँय? हाथी सने करनी है हाथी तऽ छेबे करे हाथी सने हाँ, करनी से हाथी पहिले कहू ने ऐसा नीक तऽ मनुख जे रहै छै कि ने आ लोक जे मरल पड़ल रहै छै आ दागा कपड़ा लेल पैसा दै छै से अहीं सन लोक के रहै छै के हमरा बुझलियै? हाँ। ये तोरे आशा पर बुझलियै? छै गे ककरा आशा ये तोरे पर छी रे रे ककरा आशा पर तोरे छी आशा हाथ पर, रे, तोरा ऐसन ऐसन एक सौ महाजन तोरा ऐसन ऐसन एक सौ महाजन ए, महाजन छौ। बड़का एक सए के चटने छी तऽ महाजन नहि रहतौ एक सए चल से ने कहना पहिले चल ने, आँय? कत्ते पाइ के लेबही कहै छै, जमा बात बजै के ठेकान नहि ए, छौ बात आँय? बजै के मुँहमे ठेकान। टाको दै जोकर नहि रहल होतै, हमरा हमरा मुँहके फाड़ि देबौ से, बुझलही हमरा पहिले। की हाँ, ककरा रे? मारबो बक्सी के? न आ गिलका आँय? चारो दाँत के मिला हमरा देबौ आ तोरो जे निकलल छौ हमरा। अपना एना लऽ कऽ देखी ना अपना मार के देखी ना जे अंगुरी सटो ना, मार के देखी ना पानी पहिले, पिया के होश के नहि तोरो रह नहि रहत देबौ। ओतऽ, पानी फाड़ पिया फाड़ के देबौ होश नहि। एहिठिन जे ए, टाको दै जोकर हमरा नहि तऽ रहतौ, कपार पर बुझलही पहिले। जते सुत उल्टा पर छै। उल्टी करे है, धर्म निर्लज्ज है जते सुत पर छै, लाज नहि होइ पाइ छौ, लगा शरम ले, नहि होइ छौ, विचार सब नहि पाइ होइ छौ के इलाज करेबै तैयो नहि के? शरम नहि अच्छा मिलतौ। सूद पर पाइ लगेने छै बहुत अपन ठीक कमाइ है। तोरा किया करे जा फटै छौ धोचवा रे तोरा कहे। किया करे जा फटै छौ से कह ना पहिले ऐ, नहि जते छै पाइ छै डोबले, या सब खोका से छै इलाज मैं के करवा कहीं देबौ। के ना पाइ दैला बे पाइ देतौ से नहि हेतै उपाय नहि छौ जरि गेल छौ सुड्डा नहि जेतौ, नहि, जो भतार के बोला यार के बोला मैं के सिया छौ तकरा बजा के लागे ना ओकरा जाइ छियौ काल्हि मुखिया सरपंच भए के से छौ हमरा मालूम नहि कमाइ ऐसे ना पहिले कहने एको गो के, केस नहि हाँ, रहै देतौ तोहर मुँहमे। झुलफी जे छौ से देख उखाड़ लीहे। लेबौ ओतै, हाँ बुझलिही? एको गो केस झुलफी नहि रहै उखाड़ देतौ लेबौ, तेहन कुल कऽ लिपस्टिक देबौ से। लगना है हाथ लगेबै नहि अपना पर माय के उपे छौ माय के बहिन के उपाय। उपे छौ जे लगेतौ से जा पहिले ना माय कहना, बहिन आँय? तोरा से नीक रहै छै ये बाप रे बाप ना, ना, उड़ल जा सूर्य तोहर पर पाय माय लगैया बहिन। छमक आँय? छेलो बनल छमक रहै। छेलो रहब नहि सूर्य अपन पर कमेल पाय छमक लगैया छमक छमक सिर पर छेलो। लगबै छी कि तोहर कमेल लगबै छी से तो कहना। हमरा कला टोकले गे अखनी तऽ मन कहतो धऽ के कूच दे के हमरो मन है जे पकड़ के थुए के धिया पुता जान के झोट लोक हाथ के धिया पुता के मारे तोरा जनानी समझ के छोड़ बात दे। तो बजै छी ए। बुढ़वा जखन ए, जा अच्छा के मर्दन। पिलुआ सब बैठ ए। के, बुझली ना बच्चा छै बच्चा रहतै बनि ना। के औकात आइ जगह पर तो रहतौ, भतार रहतौ, रहतौ, मिला आ राम तो- पर तोरा सुन ना, आ रहतौ। तोहर जे माय के सिया छौ हाँ। से जे रहतौ तऽ पकड़ के चूड़ देतियौ हमर बढ़िआँ माय के से। से, हाँ, हमर मुखिया माय के से हमरा रहतौ के तऽ से, सनुरा अरे, के चल जेतौ। बचा लेबही साइन कर धोती देने जो। छी औठा तोरा आइए, धोती पाइ नहि आइए। ले जाऊंगा तुझे मैं डोली में काका हो बड़ा उदास भऽ के जाइ छै आबऽ इधर रौदा है ठीक छ हँ हँ ठीके छी आ मंगला के हालचाल मंगलोके नीक छै ठीके छै धिया पुता मंगला के भेला कि नहि कहाँ धिया पुता भेलै ए, देखा हमरो से पहिले बियाह भेला ओकरा हँ हँ आ नहि भेला आ हमरा देखा चारि चारि गो बच्चा है दू बेर भेलै हन दुनू जौए भेलै लड़के है हम तऽ आब चाहै छियै कि हम अपना घरवालीके ऑपरेशन करा दियै बुझलहक आब नहि चाहै छियै ज्यादा बच्चा होइ रे बौआ की करियै नसीब जकर खराब रहै छै ने तकरा जे छै से अहिना होइ छै बुझली ने हमरा तऽ बुझी नसीब हमरो खराब छौ नसीब आ हमर बेटोके नसीब खराब नसीब खराब उराब नहि हो चेक कराबह ठीक से, दुनू के कराबह, बेटो के कराबह, पुतोहो के कराबह। देखक आ हम ओते गरीब आदमी छियै, खाइके तऽ औकात ओते रहै नहि, ओते बच्चा हम लऽ के की करबै, ओहि दुआरे आब नहि जन्मेबै। सुन ना, देखेलियै कएटा डॉक्टरके देखेलियै, बुझलियै ने? हँ। हँ, ओझा वैद्य ई सब जे होइ छै तकरा सबसँ, हँ, गाममे डॉक्टर सब छै तकरो सबसँ देखेलियै, कहलकै जे एकरा बच्चा नहि हेतै, बुझलिही ने? तंग आ ओ मौगी जे छै हमर पुतहु, ओ कहै छै कि हमरा बच्चा हेतै, बच्चा हेतै, 2 सालके बाद हेतै, 4 सालके तऽ बाद। आब कहिया होतै? सोना के तू अपना मंगला के बियाह कऽ दे ने दूसरो। इएह तऽ हम प्लानिंगमे छी। हँ। कते दिन इंतजार करबै रौ? हँ। कते दिन इंतजार करबै? आ नहि करबहक तऽ हमरा जे है ने एगो साली है। साली छौ? हँ, तऽ हमरा सालिएसँ करा दहक। आ देखऽ, हमरा घरवालीके बच्चा भेलै, हमरा सालियोके होतै की? कतेक नस्ले खराब होइ है। तोहर साली बियाह कर? हाँ हाँ, पूरा जवान है, शादी करे वाला है। बाप रे रे बाबू रे बाबू। हाँ। तऽ सुन, देख सुन में केहन छै? बड़ सुंदर, भौजियो से बढ़िया। हाँ। हाँ। तऽ कने बात चलाबही ना, तो बात चलाबही। हाँ। हाँ, हम जे छै 1 साल के बाद जे छै, 1 साल खाली तू कहीं रुकै ला, 1 साल के बाद हम 1 कऽ देबै। साल, अच्छा देखबै, लेकिन आ नहि जते- हेतै तऽ 6 महीनामे कऽ देबै। हाँ। बुझलही ना? आब कने दिन कहलकै इंतजार करै लए, छौड़ा कहलकै जे कनी दिन इंतजार कऽ लऽ, तऽ ताहि दुआरे रुकल छी। ठीक है, तोरे मन पर हत जहिया कर। हमरा एकटा कह, जँ बाल बच्चा नहि हेतै तऽ सम्पत्तिके देखरेख के करतै? वएह ने, बारिश तऽ कोइ होबाक चाही ने। हेबाक चाही ने। हाँ। आब तोरा 4टा बच्चा भऽ गेल। कनिकबे आगाँ पाछाँ भेल बियाह भेल तऽ छलै। नहि। चारू तरफ निकलै छी, लोक सब ताना मारैए हमरा, तऽ जे कहै छै छौड़ाके सेहो कहै छै कि लगैए कि जे तोँ बाँझे रहि जेबे। तऽ केना नहि कहतै, ओते एते दिन कहीं भेलै हम हन? जाइ छी मंगलासँ बात कऽ कऽ जे छै ने तोरा हम कहबो। कह जते हाँ। जल्दी। देखै छियै, 10 किलो दूध नेने छियै, अपना घरे दही दोकानसँ अनबे नहि केलखिन। कनिया, कनिया ये, देखियौ, गोर एना लगै किया- छी दीदी, खुश बैसू। रहू। एना किया मुँह कान भेल यऽ कनिया ये? की भेलै? एहिना, कथी करियै। देखियौ, बैसू ने। अरे की भेलै? केना बीमार तिमार छी? कुछ होइया? नहि कहै छी ने, बीमार नहि छी, ठीके छी। तखन की भेलै? नहि कहै छी ककरो, तब तऽ एते दशा करै छी, कहीं हिनका कहबै कहीं बजा जेतै तऽ। अरे किया बजा जेतै? लोक के बजै छै तहन मोन हल्का होइ छै। कनिया, केहन बात कहै धिया छी? पुता होनाइ तऽ भगवान के हाथ के चीज छै ने। हँ, ई तऽ अपना बस के हमरा बात धिया नहि पुता छै। नहि होइ छै तऽ बुढ़बा हमर घर वाला बड़ा दशा कर। जा। आब तऽ कहै छै चलि जो, हम बेटा के दोसर बियाह करब। तऽ चलि कतऽ जेबै अहाँ? डॉक्टर वैद्य से देखेली हन से पहिले कहू? आँय, कतौ नहि कानू ले नहि जाइ छी। बुझलियै? ओझा भक्ता से देखेली हन कतौ से नहि कहू? लऽ जाइ छी हमरा, सीधा कहै छी तोरा नहि होतो अब धिया पुता, बाँझ छै तो। जा। तोर मुँह देखै छी तऽ पाप चढ़ैया कि दुनिया, हमरा जतरा बिगड़ि जाइया। देखियौ देखियौ, एना नहि होइ छै, बुझलियै? अहाँके अपना माँ से बातचीत होइया कि नहि? माँ के फोन कऽ कऽ कहियौ जे माँ गे, एना एना बात तऽ छै। जाहू नहि आँय? दै छै, या जाय लए कहै छै कि सब दिन लए चलि जाउ, तऽ हम सब दिन लए एतऽ से कदम उठा ली? नहि, सब दिन लए किया जाय? बियाह केलकै सब दिन लए जाय लए? से पहिले कहू ने। कैला भागि जाउ? देखैमे से खराब छी कि कथी से खराब? एकटा भगवान कोखिमे नहि दै छथि तऽ आइ नहि काल्हि हमरा तऽ देबे बहिनो करथिन सबके ने, से लेटे कहू से धिया पहिले। पुता भेलै दीदी। तऽ देखियौ। हमरो भी भरोसा यऽ कि हम बिगाड़ने नहि छी, हमरा लेट से होते, लेकिन की जाने गेलियै हमर तऽ घर से वाला के। सुनू ने, तऽ से हुनका समझा कऽ कहबै ने जे हमरा यहाँ खानदानेमे लागल अछि जे सबके लेटे अपना लेटे कऽ जनते बच्चा हिनका होइ बुझाइ छै जे नहि से पहिले कहले होबै। कहू। सब किछु आँय? कह के थाकि गेलियै, देखाबू सुनाबू ला कहै छै, सीधा कहै छै नहि हुआ वाला कहिना भऽ जाइ छै, तोरा होही वाला नहि छौ, तू बाँझ एहनो छी। कतहु भेलै हन? जकरा लेट लागि जाइ है तऽ लोक अपना भरि बहुत उपाय करै छै कि ने? आ फल दैवला तऽ भगवान रहै छथिन। लिखल होइ छै जहिया तहिये होइ छै। सब दिन लोकके बच्चा नहि फड़ै छै, लेकिन की करतै से कहू पहिले? अपन कर्तव्य तऽ लोक करै छै। वएह। आँय, आ एनाहिते हमरा बहिनके नहि होइत रहै तऽ डॉक्टरसँ देखेलकै, कोन दिन कोन दिन बाबासँ देखेलकै, तखन जा कऽ देखै छियै 2टा बच्चा छै, बुझलियै? आ बेटे छै, तते सुन्दर घुरमल घुरमल केश छै बच्चाके जे देखबै तऽ पाप पुण्य हरैवला बच्चा छै। तऽ तेनाहिते अहूँके होत कनिया, अहाँ संतोष बान्हि कऽ रहू, बुझलियै? हुनका सबके बात पर नहि ओते जाउ। दिन हमरा घर आँय? में रही नहीं देते ई दुनू तऽ रहब नहि तऽ बुढ़बा कतऽ हमर चलि घर आयब? जएह सहै छै ओकरे लहै छै, बुझलियै? आ जे नहि सहै छै ओकरा किछु नहि लहै छै। बजने आदमी काबिल जे भऽ जेतै, दुनियामे सब काबिल भऽ जेतै। जा दीदी, बड़बड़े नहि नहि। कहबै, नहि तऽ फेर बुझलियै? हमरा दशा हँ, करत। नहि कहबै हम। कैला अहाँ टेंशन लै छी जे इहो कहतै तऽ हमरा बात कथा सुना देत? लेकिन हैत अहाँके बौआ, बुझलियै? एहन नहि छै जे नहि हैत। आ सुन न दही कनि अछि तऽ कनि दिअ ने हमर ई 10 किलो दूध अनलखिन हँ। अखने जोड़ने छाया है धैलियै। घरे बुझलियै अखने जोड़न धैलियै जमलो नहि छै तऽ तुरते? दितियै। हँ तुरते अच्छा। साँझ खन लेतन तऽ भऽ जेतै नहि से दूध तऽ कनिया फाटि देतै जाइ छियै बड़की चाची चाहे छोटकी चाची लगमे ककरो लगमे हेतै ने तऽ लऽ लेबै दोकानसँ नेनाइ भूलि गेलखिन ताहि दुआरे जंजीर न की बोल बोगला ओना तऽ भोरे भोरे तोरा आरके मुँह देखनाइ पापे लगै छै से किया रे मुँह हमर खराब है जे मुँह देखने तोरा पाप लगे हँ, से किया रे बा से किया रे बेटा बेटी नहि होइ छै ताहि दुआरे लेकिन कहत हियो जे कोनो नीक डॉक्टर या नीक भगत से नहि देखा देतौ तू ही देखा दे कोई जान पहचान हो तोरे देखा दही ना जान पहचान हो तो देखा दही सुन ना खेलना गाछी में रखे भऽ के जाकर लऽ जाहो ने। उहे खेलकरा बाबा समझे देखे ले खेलकरा बाबा से ए आ तोरा से पाछू के जब बियाह भेलै करिकवा के से साल में जोड़ा जोड़ा बेटा होइ छै तोरा कहाँ होइ छौ अरे ओकर बहू होते लक्ष्मीनिया लक्ष्मीनिया। आ हमर बहू तो कुलक्षणी भऽ गेलै कुलक्षणी की आब कहै छै ऊ कुलक्षणिया कि तू कुलक्षबा हथो? हमरा में तोरा कतऽ से तोहर खराबी बाप लगै कुलक्षबा हँ आँय? हमरा में कतऽ से खराबी लगै से पहिले बता ना तोरा में कहीं भऽ सकै छै तोरे में खराबी हमरा में खराबी नहीं है मौगी में खराबी है आँय तू जे हमरा कहै छ तू तऽ बाहर के लोग छी तऽ तोरा एते तकलीफ होइयो हम तऽ घर के लोग छी हमरा कते तकलीफ होइए हमरा दिल पर की बीतै है जे हम बुझै छी आँय तऽ बेटा तो अंगना घर भाम लुटाओ तो भाम की जन्नी से जाइ छी तन्नी से सोहर सुनै लए एकटा बच्चा के आवाज सुनै लए एकदम मन जे केना दुनू छटपटाइत रहै जे केनियो से जैती तऽ हमरा पापा पापा कहित दौड़ के धिया तऽ पुता कोना दोसरे बियाह कर ने ओकरा निकाल ना घर तऽ आब उहे सोचै छियै आब उहे सोचै छियै बढ़िया करे के हमरा कथी जब भेटत तो वंशे नहि चलतो वंशे बुढ़तो तहन बियाह उहे केला ना से कोन पाय खाइ घर तो के तो घर के चिरागे नहि जलत ओकरा के कोन फायदा मरत तऽ उको दै वाला एकटा चाही ना हाँ। चाही ना ओको दै वाला रे हाँ। बाप के हम एगो बेटा तऽ हमरो कम से कम एगो दूगो बच्चा चाही ना सही बात है आगे बाँट दूगो रूमो है तोर एगो एगो बाँट लेतै रह तऽ हाँ? अंगना आ की दुआर कहै छै हम तऽ अपने टेंशन में जी रहल छी, समझ में नहि हमरा आबे टेंशन से काम धंधा खाना पीना कुछो नीक नहि लागै है सब। आँय? बेटा ओकरो देखलियो कनैत रहे तोरो मोन देखलियो आ लग- दोसर आदमी आ रहे- सारे गाँव में हल्ला छै जे मंगला के बच्चा नहि होइ छै बाँझ है मंगला के बच्चा नहि होइ छै आब बाँझ। कहबे करे तऽ हम की हाँ। करबै अब तूहो हमरा मजाक उड़ा ले अब नहि होय तब ने तू हमरा दूसै छै अगर होती के तऽ तू हमरा दूसतै सही बात। आँय दूसतै एहो पर भगवान एको दऽ न देथुन बस बात खतम कलंक सेहो हम तऽ कहै छियै बेटा नहि तऽ हमरा बेटिए दऽ दे ने हाँ किछो कुछो दऽ दे के बुझबै तऽ भेल हाँ। एकटा कम से कम घर में औलाद भेल बाँझपन से तऽ मुक्त भऽ जायब बेटा तोर बाबू बूढ़ बगलो ललसा लागो तो पोता पोती के कहीं टिंगा भी दौड़ के नहीं बुढ़वा चल जाए ललसा उहे ने कहै छियै ओकरा शौख लागल जे पोता पोती के खेलैती गोदी में सही बात अच्छा ठीक हौ जो जा ए लेकिन देखबा दिअ नहि होतौ तऽ दोसरे बियाह कर हाँ हाँ कोनो उपाय तऽ करऽ पड़तै ने दहियो नहि भेलै बियाहे कऽ सुनब सुनब काका हँ ककरा बियाह करबै छथिन गोर लगै छियनि ककरा बियाह करबै छथिन बेटाके बियाह तऽ भऽ गेल छनि तऽ ककरा बियाह करबै छथिन बेटाके ओहन बियाह भेने कोन बियाह आँय की भेलनि कहलकै जे गाछ लोक लगबै छै जे ओहिमे फल देतै आँय आ खाली छाहरे देतै या फल नहि देतै तऽ ओहन छाहरि लऽ कऽ कोन फायदा आँय की भेलनि की कहऽ चाहै छथिन से पहिले की कहऽ कहत ने, चाहै छै फल से नहि तो दै नहि छनि। बुझै छहक तोरासँ छुपायल छह सुनू आँय तऽ एगो चीज हमरासँ नहि छुपायल छै अभियो हिनके घरे गेल छलियै बुझलखिन हँ। दूध ही हमर 10 किलो आनने छथिन हमरा ददिया ससुरके छाया छै हँ, बुझलखिन हँ। तऽ ताहि लए दू चारि आदमी खेथिन हँ। तऽ ओहि दुआरे दूध मंगेने छियै चूड़े दही खिएबै तऽ दही नहि अनलखिन दोकान परसँ गेल छलियै हिनके घरे लऽ गेलै तऽ कनिया कहलक जे अभी दूधमे देबे केलियै हन जमेबे केलियै हन तुरन्त हँ। बुझलखिन तऽ कनिया बहुते कनै बजै छलनि से पहिले कहत देखथुन ओ जिंदगी भर कनैत रहतै एहन बात जिंदगी भर कनैत रहतै ससुर भऽ कऽ माता पिता ससुर भऽ भऽ कऽ कऽ एहन श्राप आइ, देथिन तऽ चलतै से अरे पहिले कहत नीक ने। नहि हेतै ओकरा सबके जे जे हमरा बेटा के गला में हाँ बाँझ मौगी के जे साटि देखियौ, देलक केना बुझै छथिन बाँस छै से पहिले कहत डॉक्टर लगमे लऽ गेलखिन हँ ओझा भगता लगमे लऽ गेलखिन हँ, लोक अपना भरि बहुत उपाय ये करै छै काका। कहलकै जे सबटा जमीन जायदाद बेच कऽ हम ओकरा इलाज में लगा देब। देखियौ तऽ सबटा जमीन जथा आँय? लोक के घर में जे फेरी लागै छै तऽ लोक करबै ने जमीन जथा फेरी बेच कऽ किया लगै छै। करेथिन से कहत तऽ पहिले बेसी पाइ नहि लगतनि ई पहिले लऽ जाकऽ देखा देथुन आ देखा कऽ तखन बेटोके लऽ जइहथि पुतोहुओके लऽ जइहथि ककरामे खराबी छै हँ तहन तऽ जिंदगी भर हम से कहत डॉक्टरे पहिले। डॉक्टरे आँय? वैद करैत रहब देखियौ डॉक्टरे कए वैद दिन करैत कनियाँ रहब कहै छनि कतौ लैए नहि गेला ई कहै छथिन जिंदगी भरि डॉक्टरे वैद करू केना कतऽ बजै कतऽ से छथिन, नहि आँय? दवाइ आनि कऽ देलियै खाइ लए देखियौ आँय? तऽ देखबै लए लऽ गेलखिन दुनू बेटा पुतोहके से ऐ कहत बेटा ने के पहिले। कथी देखेबै कथी बेटा के बेटोके देखेबै देखेथिन ना अरे बेटा के हिनका देखेबै बेटे में कहूँ खराबी होय बट। तऽ 50 टा बियाहे कऽ लेथिन तऽ मर्दावा बियाह केला में- से की हेतै से मर्दावा में पहिले कहत खराबी ने। होइ छै। एना ललकार ललकार के बजै छथिन से बुझै छथिन भगवान भगवान छथिन से कहत पहिले हैं जकरा सब निरस दै छै ओकरा भगवान नहि निरसै छथिन से पता छनि हिनका हैं हमरा केना बजै बेटा छथिन मे से कोनो कहत पहिले। खराबी नहि अछि। केना ई अपने मने बुझै छथिन जे सबटा नहि छै खराबी जे छै ओहि हँ? जनानी मे छै अपने मने बुझै छथिन कि डॉक्टर लगमे लऽ जेथिन तखन हैं ओझा भगता लगमे लऽ जेथिन तब बुझथिन अपना भरि लोक कर्तव्य करै छै फल भगवान दै छै आ बियाह 50 टा कऽ देथिन अगर लोक कनिया करत तऽ जिंदगी भऽ भर जेतै। हम ओतबे उलट फेर करैत रहू सुनो एहि एगो डॉक्टर चीज। लग ओहि डॉक्टर लग हमर बात आँय? सुनू तऽ आ अगर दोसरो बियाह करथिन आ अगर जे नहि लिखल होतै तऽ नहि हेतै तऽ तहन की करथिन से पहिले कहता ओकरे नहि जे केना। देखा सुना देथिन आ हेतन जे तऽ नीक बात कि ने से पहिले कहत हिनके ने बाबा बाबा कहतन आँय कि दोसरके कहथिन से कहत पहिले आँय, आँय गाड़ी सब जे खराब भऽ जाइ छै हँ। आँय, आ गाड़ी के इंजने फेल रहै छै तऽ ओ खर्चा केलासँ कोन फायदा तऽ ई आँय, अपने मने बुझि गेलखिन जे इंजन फेल छै कि इंजन ठीक छै ई चेक केलखिन हँ इंजन के जेना बजै छथिन से कहत पहिले हँ कहलकै ससुर ससुर देखऽमे ससुरे जकाँ कते रहथिन कि नहि चिकन बजथिन छै। कि नहि भाषा से कहत ऐ पहिले करिया के बियाह ओकरा बाद भेलै 2 साल के बाद आ से चारि चारि टा धिया पुता छै। अरे तऽ ऐ, भगवान जकरा लिखने रहै छै ओकरा तुरते भऽ लिखने जाइ छै। रहै छै। एक साल ओकरा- बियाह के होइ छै तखनो बच्चा भऽ जाइ छै, जकरा 5 ओकरा साल बियाह कपार के में होइ छै नहि तखन बच्चा होइ लिखल छै से कहत बेटा के पहिले। दोसर आँय? बियाह करबै सएह बजै जाइ छलियै हँ। देखियौ, आ तऽ तोरो माने- तोरो कहब बियाह में अबऽ के लेल। हम नहि जेबनि एहन बियाह में, एहन ए, बियाह में एगोटा नहि के कलका जेथिन। देथिन आ एकटा के खुशी कऽ के बियाह अनथिन, खुशी करथिन से कहत पहिले। ई अच्छा बियाह तोही में लऽ ले जा से डॉक्टर पहिले। लग, तोही लऽ जा। सुनत ने, हमरा कहलखिन कि नहि तऽ हम पाइ दिहथिन हम लऽ जेबै डॉक्टर लगमे, किया नहि लऽ जेबै? गाँव घरक लोक सब मदद लेथिन तऽ लोक किया नहि देतन से कहत। तू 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 तारा छोड़ना दिल कहाँ गेल तुम्हारा छलहुँ? आँय? अरे नहीं घूमे गेल छलै की? घूमे गेल छलियै। हाँ। बेचारा घंटी बूढ़ा जे मिललखिन हकन लोरे घंटी बूढ़ा ओकर बेटा करै छलै। अरे घंटी काका तऽ हमरो मिलल रहे, हम ओकर घर के समस्या बुझै छियै पूरा। मंगला के ना बच्चा उच्चा नहि होइ है। हाँ, इएह ओएह बात ले। दुआरे, हाँ। हाँ हाँ, घंटी काका के तऽ ऑफरो देलियै हम, कहलियै हम अपना साली से करा देब बियाह, अपना बेटा के कह के तैयार हो तऽ करते। आ ओ ओकरा से पीछे ने तोर बिया भेलो? हाँ। तो चार गो बच्चा है। हाँ, चारि गो जौआ जौआ भेलै। दू बेर दू दू गो भेलो हन। हाँ, हाँ। आ ओ बेटा के अखनी तक एको गो नहि भेल। तें ने कहै छै, हमरा लगे ओकरा कनिये में खराबी है, आ हमरा साली से कऽ लेतै ने तऽ हमरा तऽ लगे 6 महीना में कहीं भऽ जाए। तऽ देखो 6 महीना में भऽ जेतै तऽ ठीके छै, 12 महीना में दूगो भऽ जेतै। वएह ने। हँ? नहि ओते अथी टैलेंट है कि 6 महीना भऽ सके, जेना देखी दूगो भेलै 9 महीना में होय ना, कहीं पहली भऽ सके, लेकिन की तू टोकै के कारण की छलो? ना ए कहलियो जे कोनो नीक डॉक्टर चाहे हाँ। नीक ओझा देखा देथुन। हाँ। आ नहि तऽ ओकरा नीक लड़कीए से शादी करवा देथुन। तऽ डॉक्टर बेस से तऽ सुनै छै खूब पूर जेतै हो तू सब अरे बात डॉक्टर बेस से तऽ सुनै छै खूब देखलके हँ। हाँ। तऽ आब ओहिसँ नहि होय वाला है। ए बाड़ी वाला 2 कट्ठो बेच देलको। अब बता, दू देखी। कट्ठो बेच देलको। केहन है, ठीक है जो। ठीक छै, जा। सब हमरा सिखाबे, हमरा चढ़ाबैत रहे, हमरा पढ़ाबैत रहे। कहाँ गेलियै? यहाँ चलि गेलै की? चलि एली। कहलियै कि की? जे मायके फोन आयल छलैए। छोटका भैयाके बेटा भेलै तऽ छठियार छै, कहलकै आबै लए, चलू ने। ओहो देखही देखही तो अपना भजाइ से सीखही। आँय, पिछले साल बियाह भेलो, एहि बेर बेटा भेलो हँ। आँय गेहन नहि होइ हो, लाज नहि होइ हो, लाज नहि होइ हो। ककरो लाज जल्दी नहि होइ हो हो। जाइ छै तऽ हम की करी? केकरो जल्दी भऽ जाय तोरा टाइम लगै हो, टाइम लगै हो ने। दोसर आदमी हेतै तऽ डूबि के मरि गेल रहितै। कोन मुँह से जेबही, कोन मुँह से जेबही नैहरा? भाइयो भौजाइ थूक देतौ, माइयो थूक देतौ। जब बझनिया चलि आयल हमरा बेटा कथी कहियो, हम हमरो बेटाके नहि कुछो भऽ जाय, मन खराब भऽ जाय, नजर गुजर लागि जाय। हमरा घर में एहन कोनो नहीं सोचे छै, सब सबके भरोसा सोचतौ। छै कि हमरो धिया पुता। भले मुंह पर नहीं कहतौ लेकिन पीछे में सब कहतौ, सब थूक देतौ। जेनी जाइ छै तेनी हमरा दुसेतौ, तोरा नहि दुसतौ? तोरा कथी आरती उतारतौ? बझनिया कहीं के गे, जखनी देखा तखनी, जखनी देखा तखनी ई मुंह बदसूरत लऽ के चलि आबे कर, बाजपन वाला मुंह लऽ के रे चलि आबे। रे, कथी तू ओकरा फकरा सुनबै छी? रामायण उनटेने छै? अरे जे नौ छओ करऽ के छौ से कर, तोहर व्यवस्था कऽ देने छी। फोन केलकै हमर साउस, छोटका साल के ने पिछला साल में बियाह भेलै हँ। हाँ। तकरा भेलै ने बेटा, तकरा कहलकै नहि आबै लए। देख, पिछले साल बियाह भेलै, 9 गो के छोरा के बच्चा भऽ गेलै, खुश सब। ओकरा तऽ छोड़, तोरे संगी छौ ना करिया, करिया? हाँ। आँय, आ तोरा बाद में बियाह भेलै ना? हाँ हाँ। चारिटा धिया पुता छै, जौए भेलैया। देखा देखा। आँय? देखा हाँ। ओकरे संगे, ओकरे साइड संगे तोहर व्यवस्था हम फिट केलियै या, बुझि गेलही ना? बात कर, बात कर, बात कर। निकल, निकल। निकल उधर घर में का घुस घर में का घर से बाहर निकल घर में का घुस अरे हम जानो हम घर में जानो का घुस बाझिनिया घर में का घुस निकल ना बाहर बाहर निकल ना बाझिन के कतो जगह नहीं होय कतो जगह नहीं, नहीं घर बाहर में नहीं निकल। बाहर में कतो ने बास होय बाझिनिया के गोर लगे छै भाई एते रह दिए तू घर से निकल जो निकल तू हमरा घर से तू जब तक तू हमरा घर में रहबे हमरा घर के चिराग नहीं नहीं हमर वंश आगे बढ़त हमर घर दिन पर दिन एकदम बिहान छै ए, आ केहन भए जाए मारै लए नहि चाहै छियह जान जान प्यारा छ तऽ एहिठामसँ निकलि जा नहि तऽ हमरा बेसी तामस देबह ने तब यार अहाँके मटिया बियाह तेल करे के मन ये तऽ कऽ लिअ लेकिन हमरा एते रह दिअ गोर ए लगै छी। देख जाले तू अथी नहीं उठ हम बझनिया के घर में नहीं हम तोहर सूरत देखे ला नहीं चाहे छी, हमरा तोहर सूरत से नफरत हमरा हो गेल है अगर तू धिया पुता के जन्म देता तो हम नहीं दोसर बियाह करती लेकिन आब तोरा सूरत से हमरा नफरत भऽ रहल है निकल जो रे, ओतबे नहि सुन ना ई नहि छौ आब की कहै छै चुगली हाँ बाप रे हते बड़का बड़का रामायण हमरा लग उनटेने छलौ हँ आयल छलै ओकरा की कहाँ सब कहलकै या दही पौड़ै लए आयल छलियै घर के लोग कोई नहीं है बाहर के लोग सब कोई है हाँ सब डॉक्टर कोई के है। देखा दियौ अहाँके बेटे में खराब हाँ। मन तऽ भेल की तऽ सेहो एकरा अथी कऽ देबै ने दोसर बियाह करै छियै हाँ। आ तकर बाद देखै छियै बच्चा होइ हमरा में खराबी केकरा में खराबी पकड़ पकड़ा तू निकाल सामान सब निकाल निकाल जते दिन रहबा न तते दिन हमरा लेल टेंशन रहबा तू ले तोरा घर में आब कोई जगह नहीं बाजिन के घर में कोई जगह नहीं आ घर में की बाजिन के तो कत्तो बास नहीं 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 रे बास नहीं ससुरे बास बाजिन के दुनिया में कोई नहीं पकड़ चल निकल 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 इधर मोह माया नहीं देखा के वो रास्ता देख ना जो बाप रे बाप बौआ हाँ बाबू टेंशन दूर भेलो बुझलियै ने आब जे छै से जाइ छियै करिया से गप करबै जल्दी जते हाँ। जल्दी हो चट मंगनी पट बियाह हाँ करा कहलियै अहाँके कोनो जे छै ताम झाम नहि हम्म। हँ ओकरा पहिने हम घरसँ निकालि दै छियै हाँ। आ निकाललाके बाद तुरन्ते मन्दिरमे जाकऽ जे छै ने तोहर बियाह कऽ देबो एहि साल बियाह करबो आ अगला साल जे छै से हम दादा बनि जेबै हमहूँ बाप भऽ जाए हँ हम जाइ छी बात कर जा बात करम तब हाँ। तक तैयार होइ छी